अले पाकल पाकल मितगल मितगल लऽ एलहुँ आम, आहा आम लिया ना। अले पाकल पाकल मितगल मितगल लऽ एलहुँ आम, आहा आम लिया ना, आहा आम लिया ना। हमला लाग्या नाही घाता एहन दाम दिया ना, हमला लाग्या नाही घाता एहन दाम दिया ना। आम लेबै ये, ये पाकल पाकल मितगल मितगल गुदगल गुदगल मालदा आम ले जा जाओ ये आम ले जा जाओ ये हाथ बाजार से सस्ता, आके गांव में आके गली में आके घर के आगे आम वाला चल आयल, आम ले जा जाओ ये मालदा आम लिया, ये चुना लाल आम वाला आयल। ये एक बोल छे आम लऽ कऽ हम बौआ लाल छी, लेकिन एखन तक एको किलो आम नहि बिकेलै। बुझक तऽ अब की कहलू, अब जा रहल छी घरे, की कहलहुँ। हे भगवान, लगे हम नहीं जियब आइ, कोई अंगना में नहीं छे से एक लोटा पानि देत। हे भगवान, हमर मन आइ केना कहा भऽ रहल यऽ। हमर बेटा चुनल रहै छल तऽ पानि दै छल, ओ बेचारा की करत धिया पुता, ओ तऽ अपने आम बेचे ला गेलै। हे भगवान, केना कहा मन भऽ रहल यऽ, लगैए हम नहि जेबो आब। हे भगवान। मैं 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 की कहै छै मैं की भेल तोला? रे बेटा, तोहर तबियत ठीक हौ ना? रे बेटा, की हमर तबियत हमरा नहि लगै छौ बाबू हम बचि पेबो। नहीं मैं, ई केहन बात तू बाजै जा? रे बेटा, रे मन केना कहाँ भऽ रहल छौ? नहीं, अगर तोला कुछ भऽ जेतै तऽ फेर हम कोना लेबै? आय रे बेटा, रे बेटा, रे की कह ना? एना लगै रहै छौ हमरा कोई लै ला आबै छौ, हमरा कोई लै ला आबै नहीं मैं, नहीं तोला कुछ नहीं होय देबो। पानि पीबी? हम पानि नहीं आबै छौ देलके। रे बेटा, नहीं रुक, पानि ले। आ तऽ लाइक देने चले, उठ के लो लैके चाही ना तोला पानि। अरे केना उठबो रे बेटा, उठे के होश नहीं छौ हमरा। चुनलाल, दवाई केली? दवाई छौ? नहीं छौ दवाई, सैद गेलो, एकेटा गोटी छलो। अले अले मैं पानि पी, तू पी। मैं तोला हम कुछ नहीं होय देबो। मैं एना कोले छौ तोला बैजोल मोन के लाभ छौ। हम अखन के बाबू के फोन कोले छे आ कहबे कि तू आयल छे चलि आबा जल्दी चल, आ नहीं तऽ पैसा भेजा के हम माय के इलाज करेबे। हम तुरंत जाके बाबू के फोन कोले छे, हम कोले छे फोन की हम सबटा बात कहबे बाबू के, सबटा बात जे माय के एहन हालत छे से जल्दी चल चलि आबा। हे भगवान, फोन उताबा बाबू, फोन उताबा तू, फोन नहीं उतबे एकर बुझा, फोन बुझा, फोन नहीं उतल गए, फोन नहीं उतल गए, बुलाउल कर गए। बाबू बाबू एक बार फोन उताला तू। रे बेटा, मैं फोन लिंग जाए लेकिन फोन नहीं उतबे बाबू। रे बेटा, फोन नहीं उतबे एखन बाबू। उ बेईमानमा फोन नहीं उठौतौ, नहीं उठौतौ रे बेटा। दू बेर लगेलियै, दुनू बेर ने फोन उतल गए। ओकरा की पता कि हमर घर वाली आइ 6 महीना से बेड धेने है, से रहते ओकरा धन फिकिर तऽ घर वाली पर रहते सुता दे फोन कऽ के पूछतो बेटा कि बौआ चुना लाल रो मियाँ केना छौ, रो पैसा अकाउंट में लगा दै छियौ, लेकिन ई बेईमानमा नहीं फोन करतौ। लगैया हमरा चुना लाल हम मरि जेबो। नहीं मैं नहीं तोला कुछ नहीं होय जेबो। हम अखन के अखन डॉक्टर साहब के बजा के तोला हम दवाई कर लेबो। चुना लाल, नहीं अले जहाँ चलते तहाँ से हम तोला। लाल मैं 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 नहीं हम डॉक्टर के बजबे ला जाइ छी। हम अखन जे हम बचा के आनै छियै तकर बाद चला हम इलाज कर लेबो बोलिया काका। डॉक्टर साहब, जूनालाल काका। के छी? जूनालाल काका। के छी? कहलिया बाहर निकला ना कनी। की बात? कहलिया काका की किछ पाई के काज चला देना तू हमरा। पाई के कोन काज छौ से? बात ई है काका, हाँ, कि हमरा माय के बहुत जल मन खराब छे। अब जब दवाई नहीं ते समय पर के लेबै त नहीं जान किछ भ जेतै तब कतौ भ के हम नहीं लाबै। पर माय के तबियत खराब छौ बड़ जोर? बहुत चिलिया छे, हालत खराब छे। ओ पप्पा सब नहीं छौ गाँव में? नहीं ऐते नहीं एलिया तोला नंग पैसा के मदद मांगिला। पैसा के गारंटी के लेतो? अरे पैसा के गारंटी के लेते? ओ हम ले छियै त पैसा त हम ही ना गारंटी लेबा। नहीं कोई गारंटी औतौ तबे हम पैसा दऽ सकै छी। देखा काका, अगर समय पर पाई नहीं दबाक तू तो हम अपना माय के इलाज नहीं करा पेबै। अब पहले दुनिया जबल में चल जाते तो हम अनाथ भ जेबै, अनाथ भ जेबै, मैं तू अल भ जेबै काका। कहलिया 5000 रुपया चला दे का। पाई के बात हम त सुदिए सर्दी पर लगबै छियै पैसा, हमरा पाई के थोड़े कमी या से। अरे दो ब्याज पर लबाक दे, ब्याज पर हम तोला देबा पैसा। अरे हम बेचै छियै नै त हम बेच बेच के एक एकटा रुपया हम तोला चदा देबा। हमरा दे अखन जरूरी है। गारंटी कोई नहीं मिलतो? अखन ककरो ना हम कहै सकै छियै गारंटी, अखन हम अपने गारंटी बनबा। तू अखन बच्चा छी ने कि नहीं छी बच्चा से कह? भले बच्चा छियै काका, लेकिन बहुत जमादार छियै। से तो बुझाई छौ, तू बुझाई छी जादे। ते दुआरे 5000 रुपया का चला दे काका, तोर प्याल पकड़ले छियै, प्याल पकड़ले की करै छै? अगर हमरा माय के कुछ भऽ जेतै त हम कतौ भऽ के नहि लाबा। ठीक छै ठीक छै, हम तोरा दऽ दै छियौ। मैं तू भऽ जा, हमरा लग त हरदम रहै छै 5000 10,000। हेले काका पुला पुलल है। हाँ तू फोन कऽ के तू अपना पापा के फोन कऽ दिए। हाँ काका हम सबटा बात बता देबै अपना पापा के जे जूना मालूम छौ रे कते सुद लागै छै से जे हेतै से लऽ लिअ। हाँ ई ने सब बाद में तू मोकर महीना लागो ओहि से पहिले हमरा रुपया आबा जाय दे। हमरा डॉक्टर साहब लग जाय के या डॉक्टर साहब के लऽ जाय के घर पर जाइ छी हम। पैसा तऽ दऽ देलियै, आब टाइम टेबुल हमरा देत तब ने, बिन गारंटी के हम दऽ देलियै पैसा। डॉक्टर साहब जल्दी चलियो, हमरा माँ के बहुत चिलिया हालत खराब छै, कनी चलियो इलाज कर दियो। सब ठीक हो जाएगा। नहीं डॉक्टर साहब, अगर समय बुला नहीं जमे तो नहीं जाए हमरा जाके की रे तो नहीं। घबराओ मत, घबराओ मत। कुछ हो जाते तो हम कतो बगल। जल्दी आओ जल्दी आओ, ये देखियो मिल गया, मिल गया के देखियो यार, जल्दी जल्दी इलाज करिए डॉक्टर साहब। अच्छा तुम घबराओ मत, अभी मैं देख लेता हूँ। डॉक्टर साहब हमर माय ठीक भऽ जेतै ना? हमर माय ठीक भऽ जेतै ना? हमरा माय के नहीं कुछ हेतै? सॉरी बेटा, तुम्हारा माँ अब इस दुनिया में नहीं रही। डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, ना। चल गेल। दिल्ली गया कमाने यारो, अरे दिल्ली गया कमाने यारो, ले आया दुल्हनिया, अरे ले आया दुल्हनिया। ये है बड़े बाप की बेटी, इसको बना लिया मैं कन्या। ये है बड़े बाप की बेटी, इसको बना लिया मैं कन्या। नंबर 1 की है दुल्हनिया, इसको बना लिया मैं कन्या। डार्लिंग। हाँ डार्लिंग, मुझे प्यास लगी है, मैं बोतल वाला पानी पीऊंगी। आपको तो पता है मैं चापाकल की पानी नहीं पीती हूँ। अच्छा। तो मुझे बहुत जोर से प्यास लगी है। तुमको वाटर चाहिए? हाँ डार्लिंग। कोई नहीं डार्लिंग, घर चलो, तुमको वाटर भी मिलेगा और क्वार्टर भी मिलेगा और पार्टी भी करना है डार्लिंग। अरे डार्लिंग घबराती क्यों हो, तुम्हारे लिए 7 कट्ठा जमीन भी बेचना पड़े ना तो बेच देंगे। चलो चलिए डार्लिंग। बाबूजी की भेलै? आ कथि भेलै? कन्या अपना बेटी के बारे में खराब सपना देख लिया। खराब सपना? खराब सपना। हाँ भगवान करे कि सपना झूठ होए, ई सपना झूठ होए। बाबूजी सपना तो सपना होए है ना, सपना कहीं हकीकत भेलै हन? नहीं कन्या बहुत खराब सपना देख लिया ना अपना बेटी के बारे में, बहुत खराब सपना देख लिया। कथी देखलखिन? एक के बाद कहलौ ना जे बहुत खराब सपना देखलिए हन, दिल हमरा घबराई है, दिल हमरा घबराई है। बाबूजी कुछो नहीं होते, ऐसे ही सोता रहलखिन होत ना, लोग के आत्मा बहुत बहुत कहाँ से कहाँ चल जाए, अनक सनक कुछो कुछो देखैत रहै छै सब जानथिन। नहीं कन्या हम बेटी के भेंट करब, हम बेटी के भेंट करब। हिनका बेटी के भेंट करे के मन है ना तो जाथिन आ चलथिन सवेरे। लेकिन लेकिन खाली हाथ जेबै। खाली हाथ के कौन बात है, हमरा पेटी में साड़ी है, ये है चूड़ी उड़ी है, सेनू टुकली है ना बेटी के होय छै, आइ त हम अपना पेटी में से निकाल के दे दै छियै। छै का? हां है। लाओ कन्या ठीक है निकालू ओकरा बाहर। आबै छै। हम अखने जाकर बेटी के भेंट करब। हमरा दिल घबरा रहल, दिल घबरा रहल। नहीं जान हमर बेटी कौन दिक्कत में होत कौन दिक्कत में नहीं। भगवान ई सपना झूठ होय, ई सपना झूठ होय, ई सपना झूठ होय। बाबू ले तू जा देखथुन कथी सब देलियै? सब सर सिंहार धो देलियै, साड़ी कंघी उंघी माने जितना सर सिंहार होय है सब देलियै। हां सब धो देलियै, ले तू। ठीक है हे बाबू, ई 500 रुपया दाय के दे देथुन। ठीक है कन्या। हां ठीक है 500 रुपया हम दऽ देबै। छोड़ा ला छोड़ा ला छोड़ा ला। भगवान हमर नीक ना ले रह। नहीं किछो होते बाबूजी, हम तो सपना देखलखुन से डरा गेलखुन, हिनकर जी घबराइत होते। कन्या हां चलै छी। ठीक है चलै छी, नीके से रहब, अपन ख्याल राखब। हिन देख लेथिन दाई के अच्छा से, आ देख सुन के तब अइथिन। ठीक है हम चलै छी। भगवान भगवान भगवती के कृपा से हम ननद खुशहाल रहे, निमन से रहे, कुछो नहीं हो। डार्लिंग आओ, यही मेरा घर है डार्लिंग। हाँ? लेकिन आपका घर गांव से बहुत साइड में है। हाँ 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 साइड में है, आओ। चुनालाल इसको पहचानी? मुझे क्या पता कौन है। नहीं तो हम बताए थे ना कि गांव में एक पत्नी है, उसी का ये बेटा है। अच्छा उसी का लड़का है। हाँ। खैर मुझे क्या लेना देना है और मुझे क्या मतलब है किसी से, मुझे तो आपसे और मुझे अपने आप से मतलब है। बेटा बउआ चुनालाल देखी तोर पप्पा एलो बाहर से, पप्पा के देखी खुश नहीं भेली रे बेटा। देखी देखी तोरा ला कपड़ा लऽ के लियो हुन, देखी बैग में तोरा ला कपड़ा लऽ के लियो हुन बउआ रे बउआ। अरे यहीं पर है ना, अंदर चलिए ना। अरे नहीं, लगता है इसको कुछ हो गया है। आनबेरी बहुत खुश रहता था, पता नहीं आज इसको क्या हो गया। आओ आओ, आओ। कहाँ गेलो ये कहाँ गेली? क्या हुआ डार्लिंग, क्यों परेशान हो रहे हो? अरे वो गांव वाली कन्या है ना, उसी को ढूंढ रहे हैं। पता नहीं कहीं दिखाई नहीं दे रही है। अरे मैं हूँ ना, उससे क्या लेना देना है आपको? अब तो मैं आपके पास हूँ, तब उसका कोई जरूरत नहीं है। वो तो है ही। बोले एक मिनट तुम बैठो तो चौकी पे बैठो, ये देख लो, बैठो बैठो यहीं पे। बउआ चुनालाल, रे बेटा चुनालाल, अरे मम्मी कहाँ छो अंगना में? अंगना सुन सनाटा लग रहल छे। रे बेटा, अरे कता गेलो तोर मम्मी? ओ my God, मैं कहाँ आकर फंस गई हूँ, सुना के मुझे गर्मी लग रहा है। चुनालाल कुछ बोझे किया नहीं छी? अरे बाज ना, की बोलो? डार्लिंग, ओ my God, मुझे बहुत गर्मी लग रही है। अरे क्या हुआ? डार्लिंग मुझे गर्मी बहुत लग रही है। अरे अरे भीतर जाइए ना। अरे मैं कैसे भीतर जाऊंगी? ना पंखा लगा हुआ, ना एसी लगा हुआ, और ये झोपड़ी झोपड़ी में मैं रहूंगी। आपने पहले मुझे क्यों नहीं बताया कि मेरे घर में पंखा नहीं है, टीवी नहीं है, कूलर नहीं है? डार्लिंग मैं खुद परेशान हूँ, मैं हाथ जोड़ता हूँ, तुम जाओ अंदर। अच्छा ठीक है, मैं जा रही हूँ, मेरा जल्दी खोपा खोलिए। ठीक, जल्दी खोलिए खोपा। ठीक है जाओ, लो ये लो, जाओ। बउआ चुनालाल बाजे किया नहीं छे? मम्मी कता गेलो? अच्छा तोला की मतलब है मम्मी कता गेलो? अच्छा तोला की मतलब है? आप जाके मन शांत भेला, आप तोला खुशी मिलला ना, एको बेर तोला चिंता फिकर नहीं चला। जे गाँव में हमरा बच्चा है, कन्या है, ओकरा बारे में हम एको बेर फोन कर के पूछ लिए केना है नहीं है। एते तोला फोन कला चलिया जे हमर फोन उठात, अच्छा तू फोन नहीं उठबै चला, जया से तू बाल गला तया से एको बेर कोने पुछाल गला। अरे बेटा हम काम में व्यस्त छलिए तै दूर हम नहीं फोन। चुप, कौन काम में व्यस्त चला? आय आय ओकता तू बोल लोग काम में व्यस्त है ना, तो चलू ले एक बार फोन करके अपन बीबी और बच्चा के बारे में पूछे, गाँव में रहा कर केना है नहीं है, की कॉलेज है नहीं है, खेलक की नहीं खेलक, एको बेर तोला आया बोले गेला, एको बेर आया दलम देला तोला। बेटा ई सब छोड़, पहले ई बता कि मम्मी कता गेलो? मम्मी कता गेले? अरे मम्मी तो तब आए देखले तले तले के तले तले के ई दुनिया चल गए, चल गए बाबू, ई दुनिया चल गए। अब कोई हो वापस नहीं आए सके, अब कोई हो नहीं वापस आए सके बाबू। अब तोला की अब चोट आवे, अले तोला तो खुशी मिलवाक चाहिए, तोला तो अमल में लचका के खाता चला ना, तू तो कह सुंदर दिल्ली में ला चला छुबाजी कला चला, अबे दिल्ली से कन्या उठा के आला, अब ओकला जाते है छुबाजी कला चला या, तोला तो कोनो मतलब नहीं चला, अब तो छोट धरती के खाला, अरे अमल में ये दुनिया चल के चल गया ना, फलक तोला की पता, फलक तो वही बेटा के पता जेकल मैं ये दुनिया चल के चल गए, तोला तो अब खुशी मिलला, पैसा कमाई के चलते तू बाल परिवार सब के तू भी चल गए चला, वो पैसा कमा के कौन फायदा जब परिवार है ये दुनिया से चल गए, पैसा कमा के कोई फायदा नहीं मिला, कोई फायदा नहीं। रात हुआ बेटा, बेटा चुनालाल। हे भगवान, आइ हमर मन जे है विचलित किया है, विचलित किया है। सुतल छलहुँ ओछाइन पर, अचानक एहन खराब सपना देखली कि वहाँ से उठि खड़ा भेलहुँ आ बेटी कतऽ विदा भऽ गेलहुँ। जब तक अपन बेटी आ नाति के नहीं देखब तब तक हमर मन शांत नहीं हो, तब तक मन हमर शांत नहीं हो। एहन तक कहियो नहीं होइ छल ई बात, आइ अचानक केना भऽ गेलै से नहीं जाए। और इंसान के जब समय खत्म, इंसान के जब समय खराब होइ छै तऽ कोनो न कोनो ग्रह घेरे टा लै का, बुझियौ। और दिन साइकिल खराब नहीं होइ छै, आइ अचानक साइकिलो खराब हो गेल आ तें दुआरे पैदल जा रहल। केहुना केहुना कहता बेटी ओतऽ। बाबू बाबू तू कतऽ जा रहल छह? अरे तोरी में ई तऽ हमरा बेटी के आवाज लागि रहलै हन, लेकिन राति कऽ एहि गाछी में हमर बेटी एतै कथी लए, एतै कथी लए? ना जाइ छी, जाइ छी घरे जाइ छी, मन में भरम भऽ गेल छल। बाबू आब, बाबू आब, हम एतऽ ठाढ़ छियै। दाय इस सफेद साड़ी में एहि जंगल में एहि गाछी में की कऽ रहल छै तू? की कऽ रहल छै? पाहुन कुछो कहलखुन हन की? आइ ई कोनो बात भेलो हन दुनू प्राणी के बीच में? बाबू अब यह हमर जिंदगी छै, यह ठिकाना छै और ओतै हम सब दिन रहबै। तू बताए नहीं किया बात कर रहल हन तू? किया बताए नहीं बात करै छ? अगर पाहुन से झगड़ा भेले हन तो चल हम ओहि बात के सुलझेबै आ पाहुन के कहबै जे एहन काज किया के लिए जरा बेटी के बात कहलिए हन। लेकिन ई पोशाक में तू गाछी में बौआ रहल हन, ई उचित बात नहीं है बेटी, उचित बात नहीं है। चल चल बात मान हम, चल ना। नहीं बाबू अब हम चाह के भी ओहि दुनिया में नहीं जा सकै छी। देख दाई जिद नहीं कर, तोरा ले हम लाल साड़ी ले लियो हन, लाल चूड़ी ले लियो हन, बिंदी ले लियो हन, सिंदूर ले लियो हन। दाई जिद नहीं कर, हाले देख देख साड़ी देख। बाबू अब हमरा ई कोनो काम के नहीं छै बाबू, कोनो काम के नहीं। लाल साड़ी, लाल चूड़ी और लाल सिंदूर, लाल बिंदी वो हमरा नसीब में नहीं छै बाबू, नसीब में नहीं छै। कहियो ना भी पहन सकबै बाबू, कहियो नहीं। तै लऽ कऽ तोरा कहै छियऽ कि लऽ कऽ चलि जा, चलि जा लऽ कऽ बाबू, चलि जा लऽ कऽ। दाई केहन बताए वाला तू बात कऽ रहल छ? कम से कम एक बेर साड़ी तऽ देख ले। देखी ना तोरे पसंद के साड़ी ले लियो हम, तोरे पसंद के। दाई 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 बुझाए फेर हम सपना कोनो देख लेलिए, फेर कोनो सपना देख लेलिए का ई की भऽ रहल हन से नहीं जाने। नहीं नहीं ई हमर बेटी नहीं भऽ सकै है। हमर बेटी तऽ ओ अपन घर पर होतै, ओ अपन घर पर होतै का। नहीं नहीं फेर हम सपना कोनो देख लेलिए का, फेर कोनो सपना देख लेलिए। एहि गाछी वृक्षी में बेटी किया एतै, किया एतै अपन घर दुआर छोड़ि कऽ? जाइ छी, जाइ छी अपना बेटी से भेंट करऽ, जाइ छी हम, जाइ छी हम। फंस गई मैं, जा रही हूँ दिल्ली, दोबारा कभी भी नहीं आऊंगी इस घर में। तंग आ गई हूँ इस घर में। अरे कहाँ जा रही हो तुम? पागल हो गई तुम? हाँ? काय कपड़ा कपड़ा कहाँ जा रही हो? मैं जा रही हूँ दिल्ली। मैं रात को फोन कर चुकी हूँ, वो टिकट लेके खड़े होंगे। मुझे नहीं रहना है इस घर में, सुगर खाना में। अरे हम तुमसे शादी किया किस लिए? जाने के लिए कि रहने के लिए? इस घर में ना मेरे नौकर जो है ना वो भी नहीं रहेगा। नौकर भी मेरा ना सोफा पर सोता है, बेड पर सोता है, ना कि ऐसे झोपड़पट्टी में। मुझे नहीं रहना। अब मुझे नहीं रोको, मैं जा रही हूँ। अरे डार्लिंग रुको ना। अरे जा ना बुढ़े, क्या देख रहा है? कभी औरत नहीं देखा है क्या? पागल सब कहाँ कहाँ से चले। मेहमान एना गुमसुम किया खड़ा भेल छी? गुमसुम किया खड़ा भेल छी? बौआ चुनालाल नाती ए कथी ले तू कोनै छा? की भेलौ? आ मम्मी कतऽ गेलौ तोहर? बौआ ना ना की भेलौ बौआ? ना ना देखा देखा ए कथी ले कोनै छा? की भेलौ? ना ना हमर तऽ चंचल उजड़ गेल ना ना। संसार उजड़ गेल? हमर संसार उजड़ गेल ना ना। बौआ की बजै छा? हमरा अभी तक समझ में नहीं आया। हमर तऽ दुनिया नाल भऽ गेल ना ना, हमरा दुनिया नाल भऽ गेल। बौआ नाती मम्मी कतऽ गेलौ? कतऽ गेलौ मम्मी? ना ना तोला की बतैयौ, मम्मी तो दवाई बदले तलम तलम के तलम तलम के दुनिया से चल गेले नाना। बेटी हमर मर गेल, बेटी हमर दुनिया से चल गेल, बेटी हमर दुनिया से चल गेल। नाती की कह रहल छा तू? की कह रहल छा? और ई सब कारण के जय अहाँ छी पाहुन, अहाँ छी परदेश जाके अपन परिवार के हम बिसरि गेलियै। रुपया पैसा कमा के चक्कर में एते ने धूत भऽ गेलियै कि अपन परिवार के बिसरि गेलियै, परिवार के बिसरि गेलियै। और हमर बेटी बीमारी के कारण तड़प तड़प के मरि गेलै, तड़प तड़प के मरि गेलै। की बुझलियै यहाँ जे हमरा पता नहीं लगतै? हमरा पता नहीं लगतै? सबटा हमरा पता है, सबटा हमरा पता है। अखनी जे औरत गेलै निकल के घर से बाहर, ओकर तेवर हमरा पता लगा देलक, ओकर तेवर हमरा बता देलक। जब हमरा बेटी के आके मारे के विचार छलै जान कऽ, तऽ किया ओकरा से विवाह केलियै? ताकि दोसर सौतन घर में आबै, दोसर सौतन। यह फेरी में अहाँ लागल छलहुँ, यह फेरी में। बहुत गलती केलियै अहाँ, बहुत गलती केलियै। एना नहीं करबाक चाही अहाँके। परदेश जाइ छी, कमाइ छी, खटाइ छी, ओहि लए दिक्कत नहीं छै। आइ काल्हि के युग में पैसा भी कमाना बहुत जरूरी छै, लेकिन पैसा कमा के चक्कर में एते ने धूत भऽ जाओ कि परिवारों के बिसरि जाओ। ताहि कारण हमर बेटी दुनिया से चलि गेल, दुनिया से चलि गेल। देखलियै दर्शक बंधु अपने सब, देखलियै पैसा कमा के चाहत में हमर पाहुन जे अपन परिवार के खो देलकै, अपन परिवार के खो देलकै। ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि अपने सब एहन गलती नहीं करब। आइ काल्हि के युग में पैसा कमाना बहुत जरूरी छै। एहिके मतलब ई नहीं है कि पैसा कमा में एते धूत भऽ जाओ कि अपन परिवार के बिसरि जाओ। पैसा कमाइ छी तऽ परिवारों के ध्यान दियौ जे परिवार केना रहैत है, की दिक्कत है, की शिक्कत छै, ओकर ख्याल रखियौ, कम से कम ख्याल रखियौ। नहीं तऽ जेनाहिते हमर हमर पाहुन अपन परिवार के खो देलकै, तहिना अपनो सबके घर में एहन घटना नहीं भऽ जाए, एहन घटना नहीं भऽ जाए। ताहि दुआरे अपने सब परदेश जाइ छी तऽ अपन परिवार पर ख्याल राखब, परिवार पर ख्याल राखब।